के हरे न सब सबका आशा। अपना आरके जखनी जा रहल छियै, धान कमबै लए जा रहल छी आ रोपि देलकै। रोपि देलासँ नहि होइ छै, धान कमबऽ पड़ै छै, ओहिमे खाद छीटऽ पड़ै छै, बुझलियै? हाँ तो सोच ली चलो ना। अरे वाह, हमरे थड़काबै छै तऽ अगाड़ी चली ना। चलो ना, चलो। चलू, देखै छी कते पड़ा तड़ा धान खेने छै। भैया कहै छै कि हम बड़ा नीकसँ खेती करै छी, एको बेर तऽ खेती अबे ने करै छै। देखी तऽ खड़ आरू देखी तऽ। हमरा के रौदा में काम नहीं करबा। तऽ छाहरिमे काम कराबऽ, रौदामे माँके काम नहि करबै, बैठ। नहीं बैठबै। तऽ नाच यौ। ये यहाँ ना अथ करबै, यहाँ ना उखड़बै, ये ई वाला। भैया ना गे, रेडीमेड लोग सब चित्र रखा। हम ना करबे ई थाल पान में, हम घर में काम करबे। अनिया, अनिया। गे मैया गे, की हेते घास, हम केना उखाड़बै? केना है ये ना? की उखाड़बै, हमरा देखा दिउ तऽ। भैया, केना कह, खड़ो कर। केना के? हम केना के उखाड़ै छै एकरा ये? हाँ। ई कथी छियै ये? कथी छै? खड़ छियै। खड़? ए, धाने ताने देखी जे उखाड़ै छै। ए, अहाँ कहलियै ना उखाड़ै लए तऽ उखाड़ै छियै ना। कथी उखाड़ना तऽ खिसिया छै कथी ला? ओहिना होइ छै खेनाइ, एक घना रैया के जे खाइ छी से दुनूटा। बियाह करके आनि लेलियै आ खेनाइ खेनाइ करै छियै, आ खाय नहि देबै तऽ कथी तऽ? पहिना के दाबना जो खड़ के। बौआ रे। की? ए, एकटा गीत गाब तू, गीत गाब तब तोरा। हाँ। नहीं गाबै। गाब ना रे। नहीं गाबै। गाबी ने, तब तोहर माय जे छै से अथी करतौ, काम करतौ। गे माय गे, एहन काम कहियो जन्म में नहि करने रहियै। हे, काम करना छौ तऽ काम कर आ नहि करना छौ तऽ चलि जाइत रह। नहीं करबो हम एकर। नहि करै छै। नहीं करै बारे छै। बारे, ई की करै छी रे? धान कमबै छै तऽ की करी? धान कमबै छी, धाने उखाड़ि उखाड़ि फेकै छी। तोरा ई खड़ कमबै लए कि धान जे उखाड़ि कऽ फेंक देली ओहिना कमबै छै? है तऽ दूरस दूरस रोपल रहै छै तब ने, लगे लग रोपल छै। अब उखाड़ि देतै बीच बीच से तब ने बड़का बड़का बीट हेतै, धान बेसी फड़तै। कहियो खेती केलही? हँ, खेती तऽ हम नहि केने छी, हम बुझै छियै ने केना करल जाइ छै। तोरा कहलियौ बौ रे, चल कमबै लए, तऽ एलै कमबै लए। लोक कमबै छै घास तऽ तू उखाड़ि उखाड़ि फेकै छै घास, अथी तोही धान। ज्यादा करना छी, लोग की करना छै खेती? तऽ केना जब रहतै तऽ धाने उखाड़तै। ए, माथा पर कनवा ले ना, माथा पर नुआ ले। माथा पर नुआ ले ने। अरे तोरी, कोन दुनिया के लोग भैया छी? अच्छा हे। भैया छै तऽ की करियै? बुझलियै? भैया? बुझलियै तू केहन क्या के लाबले यऽ दूटा? जा धरि हमर कमायल छै ने ता धरि खा ले तीनू ए, प्राणी। आर पजो ना। नहि, की करै कमेला छियै? हमर घरवाला के कमेला नहि छै? घर वाला के कमेलहा कतऽ से यहाँ? घर वाला के जब लुरि रहतियै तऽ धाने उखाड़ि के फेंकतियै? एहिमे हमर घरवाला के कथी हिस्सा फाट छै कि नहि छै? हिस्सा फाट छै। अच्छा, अखनी तोरे नहि यऽ। हिस्सा फाट देखबऽ पड़तौ अखनिये। तऽ कथी ला बाजै छै तब एहन के? आ भैया छै, बाजि बाजि नहि सकैया बड़ी। हाँ, तब कथी ला नहि हम सुनै छी। अच्छा, हिस्सा फाट अहाँ दुआ गोड़ा लेबै कि हमर भाय लेतै हमरा से, से बात कहू तऽ। हमरा आरके हमरा कतऽ उड़ि गेलियै? हमरा आरके दुगरा ओकर घरवाली नहि छियै? कियै तऽ हमे दुनू भाय मे फाटबै। हे देर, एकरा से तोरा मुंह लगबै लए के कहै छै? तू लाबे केलही तेहने क्या के तऽ ओहिना भैंसुर संगे बाजै छै टप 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 टप। नहीं बुझै छै, शहर बाजार के छियै ई सब। देखै छी ना, कहियो काम नहि करना छै भैया, बुझलो? धान आ खड़ चिन्हबे ने केलकै आ दू तीन टा उखाड़ि देलकै। हम कहलियै कि चल भाय, लग मे छलैया, उखाड़ि देलकै तऽ चल नीके भेलै, से बात। अच्छा, ठीके छै, जे भेलै उखाड़ि लेलै, उखाड़ि लेलकै आब, लेकिन ढंग से कमा। हमरा कमायल पर कते दिन आशा तोरा तीनू प्राणी के, से बात बोल ना। और तोरी हो, कोई ककरो कमेल पर नहि रहै छै। अखन धरि तऽ हमरे कमायल आब तीनू प्राणी खा कऽ फुटानी कए रहल छी। ई बाजार जाइ छी, ओ बाजार जाइ छी, असमौज करै छी। ई गृहस्थ लाइन के इएह छै ड्रेस? की बोलै छै, सुनै छियै? आ की कहबै हम? हमरा रसमलाई करबै। अखनिये हिस्सा फाट चाही। गृहस्थ लाइन के इएह ड्रेस छै बरे? तऽ कथी लाइन के छियै? ई भेलो तोरा हीरोइनी लाइन के। तऽ की करतै, गंजी पैंट पहिन के एतै तऽ? अपना मधेश में मतलब कोन कल्चर के चलै छै? साड़ी से धाने छै, एहन फैशन वाला साड़ी लगा धाना खेत ना। और तोरे तऽ एक रति सफा सुथरा में नहीं रहते। हाँ, तोरे गोरिया दोकान लगे ना रहते मोल धोइल। अपना दुनू भाई के देखी तऽ अपना तऽ हमर दुआ प्राण के खेत में खटै छियै तऽ हमर बहुरिया ई फैशन कतऽ से देखतै? फैशन के तऽ फैशनो पर लऽ कऽ डरै छै। अच्छा, जा धरि हमर कमायल छौ ता धरि तिरुम प्राणी कए लेस मौज। आबै छौ अगला साल बाँटि फाँटि देबो, अपन जे मन हेतौ अपन तू करिहे, अपन धिया पुताके हम पोसब पालब, अपन के तू पोसिहे पालिहे बाबू। तऽ की करिए, उखाड़िए कमाबिए कि नहि कमाबिए? कमेबह तऽ या धाने तू उखाड़ि देबह हमर? की करबै? हमरा की कहै छियै? हमरा तऽ जहिना कहलकै उखाड़ल उखाड़ि देलियै। कोनो बाप जनम एहन काम नहि करने रहियै आ करि देलियै, ओहोमे कहै छै धाने उखाड़ि देलक। अब हम की कहलियै तोरा धाने उखाड़े ला? आ देखा देलियै ने कि जाई उखाड़ू तऽ उखाड़ि देलियै। अरे भात खाइ ले तोरा कहबो तऽ खेबही, भात खाइ जे मुँह देगा तू नाके दऽ कऽ खेबही? कथी ला से? हमरा कोनो थाने से भात मुँह दने खाइ छै? आ कोनो बात आँखि लगा कान लगा सुनै जे तू आँखे लगा सुनबी? कथी ला से? बौ की बजल नहि छौ? देखा नहीं। देखा, हम नहीं करबी तो एक नहीं, हमें नहीं आता ना ये करबे। अब नहीं करबी तो जो मोट की नहीं जान। बारे एको रत्ती लाज छौ? जैठाँ छै भैंसुर छै, केना कऽ हम दू गोरा गप करू, केना सन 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 केना फुरै छै, ओहिना छै बाजै के अथी। धीरे धीरे गाँव में ले कते दिन से एकरा आर कहै छै धीरे धीरे संस्कार बुझते, तहूँ एकर हवा के तल पर नहीं बाजो, माँ खिसिया छै। खिसिया छै तऽ तोरा लए खिसिया छै, हमरा ओ की करतै? खेत हमरा खेतमे काम करतौ तऽ खाइ लए भेटतौ आ नहि भेटतौ, नहि करतौ तऽ जो तीनू प्राणी कतऽ जेबै ततऽ जो कमाइ ओ लए। तोरा तोरा प्रतिष्ठा के कनियो पाँचो पैसा के छै ख्याल की नहि छौ? केना नहि छै? नीक गप कहला तऽ प्रतिष्ठा कहै छी? आइ बहुरिया खातिर तू आइ दू भैयारी ने चाहै छी फुटै लए बहुके गप सुनि सुनि। हे तू तऽ महग रब साले जकाँ बात बजै छौ। आब नीक गप कहै छियौ तऽ वएह बात बुद्धि सिखबै छियौ तऽ आब उनटले तू चल नहि तोरा हेपै ए, छै। अजीब चल। चल। जाओ, जाओ, जाओ। चल चल, जाइ छी आ हमरा आरके नहि सकब एहन काम हम कर। नहीं आएबे कि नहीं? ले बा। हम नहीं है जो हाँ, नहीं आएबे। फ्रिज में रह, फ्रिज में जो। हाँ, जाइ छियै, नहि करब एहन खेतमे काम धाम, बुझलियै कि नहि? ले बा जो। भैया। हाँ। तते स्टैंडर्ड घर के पकड़ा गेल छै, बुझलक की? ई सब तोरा भात कहाँ खाइ छै? हाँ। ई सब तोरा चाचो खाइ छै। चौ चौ हमरा खेत चाउमीन खाइ छै, हमरा खेत- माछ के सेकुआ खाइ छै, मुर्गा के फ्राई खाइ छै, मुर्गी के अंडा खाइ छै। तते ने ई सब हाई प्रोफाइल पर चलि गेल छै, स्टैंडर्ड भा नीचा उतरिए ने रहल छै। एलियै तऽ कहै छलै कथी छै, सब खड़े छै, सब एक दिसने से उखाड़ै छलै, बुझलऽ? ओकरा आरके सामनेमे भैया हम जे कहलियै से गलती भेलो। एकरा आरके धीरे धीरे पाठि लगबऽ पड़ै। एक दिसन से धान उखाड़ै छलै भैया। हाँ तऽ वएह तब ने हम कहियो कम बुझना सकियौ। नहि छै तऽ धीरे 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 लाठ लगेबै। आइ आनलियै एक पाइ कमेलकै, काल्हि आनबै दुइ पाइ कमेतै। रस्सा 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 अपना गृहस्थीमे ढालबै ओकरा, तब हेतै। आ तोरा तुरते तामस उठि जाइ छौ। नहि नहि, तामस नहि उठलै बा, तोरा समझेलियो। आब हम ओकरा कहै लए नहि ने पेबै भाबोके, तऽ तोरा समझेलियो जे देखो बौआ भैया। एना एना। कहलकै भाय भैयारी भैंसी सिंह, जखनी मन भेल तखनी भी। हाँ, सही बात छियै। अपना आरके भीन हेबे करबै, लेकिन बहरिया के गप पर तहूँ नहि पड़ह, हमहूँ नहि पड़बै। एकरा आरके हम लाइन लगाबै छियै। ई सब शहर बाजारमे रहि कऽ खोखला बना देलकै हमरा। अपन धर्म संस्कृति अपन मिथिला कल्चर सब बढ़ि कऽ, अपन वातावरण सब बढ़ि कऽ शहर बाजारमे नहि होइ छै। ई सब एक तऽ बाजारसँ आबै लए तैयार नहि रहै गाम। अच्छा तऽ एते दिन लग तू बहुरिया जब नहि केने रही, हमर बहुरिया कहियो कुछ कहलकौ तोरा? केहन मानैत रहो? है, ओ तऽ अपना कल्चर के छियै ने। तब अच्छा चलो भैया।